यौ। हाँ। 3 साल भऽ गेलै अपना सबके रिलेशनके। कते बाजी अहाँके कहै छी, जाउ हमर बाबूसँ हमर हाथ मांगू, बियाहके बात करू। अहाँ तऽ कुछो नहि करै छी। अहाँ बात नहि बुझै छी, हम अनाथ छी, हमरा कोइ नहि है। गरीबके देख कऽ अहाँके बाबू ओते घृणा मानै है। हम जेबै तऽ हमरा डर होइए जे हमरा ठोकरा नहि दिए। अहाँ एक बार कोशिश तऽ करू। शुरूमे हार मानि जेबै तऽ हेतै? हमरा अहाँ बाबूके देख कऽ हमरा डर होइए। तेहन बात नहि है, हम बेटी छी, बुझलियै? हमरा बात को मानबे करतै। अहाँ एक बार जाउ तऽ सही। हमरा लेकिन डर होइए जे अहाँ हमर हाथसँ बेहाथ नहि भऽ जाए। कुछो नहि हेतै। बाबू नहि मांगले तऽ बादमे हम छिते छी ने। देखू, दुनियामे हमरा कोइ नहि है, लदक एकटा अहाँ बनऽवला छी। अहाँसँ शादी कऽ लेब तब हमर सब चीज संसार बसि जायत। हम सब दिन ला छी, बुझलियै? अच्छा ठीक है, अहाँ एते कहै छी तऽ हम जरूर आयब, लेकिन अहाँके ओहिया रहऽ पड़त। अहूँ किछु किछु अपना पापाके कहि कऽ मनाबऽ पड़त। होतै। होतै। खाली अहाँ हिम्मत करू, हम छिते छी ने पछाड़ी हम। होतै, अहाँ जाउ। अच्छा ठीक। कनिया। हाँ बाबू, ये ए, हम चाय के नहीं दे, पानी क्या दै छ? रखा। चाय कहलिए। चाय बना का। प्रणाम। प्रणाम मत, हम नहीं चिन्हली अहाँ के तऽ। हमर नाम लडुआ है, हम फूलो जरे संगे संगे पढ़ै छियै। ए हे, फूलो संगे पढ़ै छ? हाँ। कनिया, कनिया। हाँ बाबू, या। कुर्सी धार द। ए तऽ विशेष बातचीत की रहे? कतऽ एलियै? बात ई छलै जे हम आ फूलो एक दोसरसँ प्रेम करै छी। कथी? फूलो, ई की कहि रहल छै? कनी बात तऽ सुनि ल पहिले कम से कम। हाँ। बात सुनि ल ने पहिले। हम दुनू गोटा एक दोसरसँ बहुते प्यार करै छियै। आय लव, देखियो बाबू पढ़ने जाइ है, लफू झंडा करे जाइ है। ए। हैं? बाप के नाम की छियै? हमरा नहि बुझल है। आ माय के? ओ सब हमरा कोई नहीं है। तो तोरा हिम्मत केना भगला हमर बेटी के हाथ मांगे के? अनाथ है बाबू। हट जा तू। के? अच्छा, तेरे बात बीच पर। बाबूजी, हमरा माफ कर दू। तोरा हिम्मत के तऽ दाग देबऽ पड़तौ तू। बाबू, हम पढ़ल लिखल में बहुते टैलेंट छी। अच्छा, टैलेंट छियै? हाँ। बैठू। अपन घर सब चीज चला सकै छियै। कतऽ कहाँ से आबि गेल छै संस्कारहीन आदमी? ऐ, तोरा केहना बैठै छै? बैठे के तरीका छै तोरा पहिले? हैं, भूलो, एहने से तू प्यार करै छी? ऐ, लोग तो कुत्तो पोसै छै मुंह देख के। की देखली तू ओकरा में? बहुते संस्कारी है, पढ़ल लिखल में बहुत टैलेंटेड है और बहुत जेंटलमैन है। आगा जाके बहुत बढ़िया चीज बन सके है। हाँ, इंजीनियर बन जैतै। भगाओ ने बाबू दूरा पर से। चल उठ। देखियो बाबू, बेइज्जती कर रहल छियै। ऐ, तोरा तऽ पैसा देलियो, उहे तोहर बड़का बारी बात कर लेलियो। हम दुनू गोटा बहुते खुश रहबै। ए। हाँ, कहि दियौ ने बाबू। तोरा हम कहि रहल छियौ, चल निकल, निकल कहलियै ने। बाबू ना नहीं। चल, चल निकल, चल निकल। आ तोरा हम बड़ देखै छियौ, लव करे बारी छी तू हैं। चल, तोरा हम बियाह करै छी जल्दी, चल। हे भगवान, जाहि चीजके डर छल उएह चीज भऽ गेल। रुक, ई हमरा गरीब चैन के अपमान केलक, हमरा घरसँ भगेलक। ओकरासँ हम बदला नहि लेली तऽ फेर की नहि, ओकरा बेटीके एहन आदमीसँ शादी करेबै तब बुझतै। लडुआ, अरे टेंशन में बुझाइ छै, कथी भेलु? अरे की कहियो भाई, जाहि डरे डराइ छलियै उहे हमरा पड़ि गेलू। अरे भेलु किसे कहना। रे, हमर लवर बाप के चाही बड़का रजीश लड़का, बुझलाई? हाँ। धनिक मनिक, लेकिन हम तऽ एकटा हमरा कोई नहीं है ना, ताहि दुआरे हमरा छाटि देलको, हमरा भगा देलको। अच्छा, धन के पावर। भाई, हम ओकरा ई आस लऽ कऽ गेलियै, पूरा कतबो बात कहै छै नहि माने ओ। हमरा कहै जे तू हमरा लगसँ चलि जो। आ तोर गर्लफ्रेंड की कहलको कत? हमर गर्लफ्रेंड कानऽ लगलै, लेकिन बात नहि बुझलकै। बड़ घमंड भऽ गेल है आँय, पैसा के पावर देखबी है। तू टेंशन नहीं ले, ओकरा बेटी के ना भिखमंगा से बियाह नहीं कैले, फोन कैला। आँय अरे, हमरा लवर के तो बियाह करबी? ये सार, तोहर लवर तोरा से प्यार करी ना। हाँ। तो बियाह करबे नहीं करते। ओकरा कईटा बेटी ना रे, दोसर बेटी करब भाई। केना करेबे? कहुना जोगाड़ लगा ले छी, हमरा फूलो से दूर नहीं करू भाई। तू दोस्त पर भरोसा कर, ओकर घमंड केना तोड़ै छियै से हम बुझै छियै। कोई तो अंगना में हेबो नहीं है, आब केना अपने जाके लऽ लू? अपने लेबै तऽ बड़ पिटान पिटतै। ई कोई भीख दुई है। रौद लगैया पैर पकैया आकर पाथर से हो करैया मन होइया घुर जाय जपै छी ओम नमः शिवाय। अल्लाह के नाम पे दे दो। 4 दिन से लिखे नीचे को तू कोई पूछबो नहीं करे खाए ले। लडुआ एकरा देख के कुछ याद आलो? नहीं याद आलो। जे सार ओकरा बेटी के लागी ना एकरा सन परफेक्ट लड़का कोनो नहीं होते। हाँ सही बात कहले। चल एक से बात कर छी। खाए ला कोई दे भाई, भाई। बड़ी जोर हेलो। 3 दिन से नहीं कुछ खेने छे, बड़ी जोर से भूख लागल है, खाए ला कथू दे ना। ए नाम कथी हो? नाम पीपी। ए सुन, खाए ला नहीं मांग, हम तोरा तेहन काम कर कहै छियौ, हमर बात बुझबे बहुते ढौआ देबो। हे काम जे कहब से करला तैयार छियौ। काम कुछो ना है, एगो लड़की से शादी करे के है। हैं? शादी करे के है? हाँ। हाँ, सब हम सब कैला पहनबै जाके तब तक कोट पहनबै, मजा लागी तो बियाह करबै तब। तोरा जे जे कहू ना से सब करे पड़तौ। हे करला तैयार छी हम। कते पैसा देबह? हे पैसा के लेल बात करै छै, बियाह करेबो तो दहेज ढौआ कौड़ी सब भेटतौ। ए तब तो बियाह करबै की, बाप जिंदगी में कहियो ने बियाह केने चलिए। बोलिया चेंज कर दे। हमरा पर खाली विश्वास करो रे, कन्यादान त हम करा देबै ना, एक सन के लड़का है लो हमरा लग में आव जमिया गोरे जड़ी देव ठीक भ जेतै। हाँ से हम कह दै छी। अरे हमर बात जवान जे हमर से एकदम पकिया है। हाँ से कह दै छी। जय श्री राम, जय श्री राम। ए नमस्कार पंडित जी, अपने विवाह करै छियै? हाँ कन्यादान करवाबै छियै, करै नहि छियै। की कहू बड़का समस्या यऽ, 3 टा बेटी शादी करै ले पड़ल यऽ, आ लड़का के कोनो जोगार नहि भऽ रहल छै। ए जोगार किया नहि हेतै, पहिले लड़की देखाओ, ओकर भाग्य देखबै, आ तखन एक पर एक लड़का से अहाँ बेटी के शादी करायब। भऽ जेतै ने? हाँ भऽ जेतै की। ठीक, चलू कनी हमरा दरवाजा पर। चलू। कनिया बजाल जाओ, बजाल जाओ। खुलो, सब मरि गेल। लाओ लाओ। आब ये ऊँट पहाड़ के नीचा जे जे कहबी से से करते। विचित्र आदमी के है? चुप चुप ना, अरे बहुत पैघ आदमी छियै, अरे कतेक के विवाह करवा चुकल छै। पंडित जी हे या हमर 3 टा बेटी छै। अच्छा अच्छा बुझि गेलहुँ। नमस्कार नमस्कार नमस्कार। ई जेठकी है? हाँ। ई मझली? हाँ, हाँ। आ ई छोटकी? हाँ, पूरा पूरी पकड़ लेलियै अहाँ जी, राज छियै। एकर फेस तऽ बुझा छी नहीं छी। अहाँ के नाम फूलो है? हाँ? अब ओहि तऽ लडुआ जकाँ बुझाइ है, वही है शायद। हे पंडित जी हे, सबसे पहिले हमरा ई जेठकी बेटी के विवाह करवा दियौ, बड़ा समस्या भऽ गेलै। हाँ देखू। की भेल? रे एकरा में बहुत बड़का ग्रह है, बाप रे। मंगल ग्रह है, एकरा अखन विवाह करबाक योग्य नहीं अछि। तब केना दोसर हेतै? सेकंड नंबर। हाँ, ये करकिने जी अखन एकर वियोगता जोर छै, एकर नसीब में बहुत अमीर लड़का लिखल छै। अहाँ करऽ चाहब बियाह तऽ चलू अखने 1 घंटा के बाद अहाँ पुला नजीक आउ, ओहिठाम लड़का के बजबै छी। ए पंडित जी पहिले जरूर हम एबै, एकदम बहुत जल्दी कह दियौ की। लड़का बड़े गुणवान, लड़का के एतेक संपत्ति छै जे अपने चौक पर जे छै से जूस के फैक्ट्री खोला वाला छै। हे बाप रे, तते पाइ है। लेकिन अहाँ रूप रंग पर नहीं जाए, लड़का एतनी टा के बड़ा सुंदर सा प्यारा सा काला बच्चा भेटल। चलते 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 पंडित जी, पाइ है ने? हाँ। चलते नहीं कोनो बात। ठीक छै, अहाँ आओ, फॉलो मी, ताकू। के छलै अब ढंगा आदमी? चुप, कोई छलै कथी भऽ गेलै तऽ चल ना, चल घर। ओकरा हम कहलियै यऽ, ओ अबै हो, एकरा देखऽ के लेल पूरा देखबियै, ई पूरा हमरे है से कहियै। हे जल्दी कर ना, हमरा भीख मांगे के टाइम भऽ गेलै। हट सार, भिखारी आदमी के भिखारी सोच। तोरा बियाह होतो ना तो शांत रह। कहाँ के एगो अबै हो बुढ़बा। अरे बाप रे बाप, एते बड़का रईस के पैसा के घर में से रिश्ता एले केना छोड़ दिए हम। नमस्कार पंडित जी। नमस्कार। देखियौ यह लड़का छै, ई पूरा जते नदी देखै छियै ने, हाँ। ओहिमे 52 बीघा प्लॉट लेने छै। हाँ, जूस के फैक्ट्री बना वाला एहि जगह पर छै। हौ काका, ई पुल जे देखी छौ ना, या बनेने छै, ओहि दने जूस बहतै, बुझला? मतलब लड़का जे छै ने से एहि पुल पर बाटे खाली जूस बहतै। तऽ आब ई कहू जे बेटी के जूस में नहायब कि नहि? अरे पंडित जी, हैं? हम तऽ चाहै छी उनका जानकारी नहीं दऽ कऽ हाँ। फटाफट सिंदूरदान करवा दिअ हमरा। चलल जाओ, ए लड़का के लऽ कऽ चल। है, एकटा बात कहू तऽ अहाँ अपना बेटी के हमरा बाबू से बियाह करब कि हमरा से? और जे हमर बाबू औत ना तऽ बियाह बुझू कैंसिल भऽ जायत। सुनल जाओ, बेटी के लऽ कऽ मंदिर पर चलू आ ओते माला फेर भऽ जेतै। जब मंदिर के बात छोड़ू, फेर एकर बाबूजी चिल्लात ना तऽ गड़बड़ भऽ जायत। हाँ। चलू घरे आ घरे सिंदूरदान करवा दियौ। हाँ, सही बात, ई ठीक है, ई ई बात ठीक। तऽ चलू, हम एकरा लड़का लऽ कऽ अबै छी। चलू। आयल जाओ, आयल जाओ। आगाँ बढ़ू। हौ, हमर दिमाग नहीं खराब कर, हमरा भीख मांगे ला जाय पड़ते फेनो। सार कहीं के बियाह होइ है भीख मांगा जाइए तो चल, तू चुप चाप बियाह कर, देखी ना की की दै हो। केना अखन से बियाह करे? भेलै सबटा तैयारी की नहि? आयो बाबू, हैं? कोन जरूरी अखने एकरा बियाह करे के? एहन तरीका से न दिन देखला न कुछो न पंडित, एहन तरीका से ककर बियाह करे? तू बात नहि बुझै छी, चुप चला तू सब। अरे की करै छी नहि करै छी हम जानै छियै ने। बाबू समय के गेलिए ओना बियाह होय है अब ढंग तरीका से। हाँ, काल्हि के दिन में जो कुछ दुर्घटना भऽ जेतै ने तब आँखि खुलतै। ये बदला के मुँहे हम उड़ देबो तू के। हाँ, ए नहीं बुझै छी हे, बुढ़बा के ढौआ खर्च करे में कंजूसी होय ताहि दुआरे ना बियाह करे। हाँ। ये आबि गेलहुँ हम सब। हे आओ पंडित जी। देखियौ। यह लड़का है। हाँ। बस चल उठ, नहीं हट हाँ, नहीं कर। यहाँ से बियाह भेलै। ए, कमाई रे। सबका बिगाड़े तू सब कहि दै छियौ हम। हाँ, हम आदमी से केना बियाह करते हमर बहिन? तू सब की जानबी, एकरा अपने जूस के फैक्ट्री छै आ नदी दाने जूस बहै छै। हाँ, जल्दी करब, हमरा जाय के है। सार ई तऽ शांत रह रे सार, कोन आदमी पकड़ लेने छै, कहीं खाली भीखे मांगे जाए। अरे छोड़ दही ना सर के, एक बेर बियाह होबत है जिंदगी भर भीख मांगते। जल्दी जल्दी हाँ, जल्दी, सिंदूरदान कराओ। जल्दी घुमा के बकरा लाबा। टोपी पेरहो, एगो टोपी ओरी पेरहो। नहीं वो ना नहीं बतो जीजा है तो। जीजा हो। माला दियौ, माला। लिउ। तियन टोपी तऽ बापो जिंदगी में नहीं पेरने छी। कथी कहे है? पसंद नहीं कथी पड़ता कहियै? है। एहन टोपी के बोलू फैक्ट्री बना देबै से कर। ये बैठ करी। ये माला दियौ। लू। हाँ। यौ, एगो मन लोनी। हमरा सबके गाँव में एकटा बड़ी नीक कुत्ता है, ओकर फैक्ट्री केना नहीं बनबै छी? फूलो तोरा कहि रहल छी हम तखन से। ओकरे से नहीं ताहि दुआरे। ए जल्दी बियाह कर, बहुत भीड़ बीतल जाइए। काका पिता जेतै तऽ ओहो नहीं होता। यार जल्दी जल्दी ले लो फेर ना माला। फेंक ना माला। ए फेराउ तऽ। एना पहिले कनिया पहिरतै। हाँ। ले बे। रुकू ना। नहीं पुकरा उठा। अरे पंडित जी भाग गेलै ने? हाँ भागले की बियाह भाग गेलै ने अब? हाँ। हमर टाइम में पूरा भऽ गेलै ने। हाँ। जल्दी करब, भीख मांगे जाय पड़ते। भीख मांगा? हाँ हाँ, भीख। कथी कहले बे कथी? हमरा भीख मांगे जाय पड़ते। भीख मांगा? हाँ। भीख मांगे छी तऽ कते बड़का आदमी एकरा भीख मांगे के कोन जरूरी? हमरा का कोई दुनिया हम रोड पर सुतै छी। हाँ, आब सुनू, देखियौ हम के छियै। अहाँके धन के बड़का घमंड छल ना जे हम बड गरीब छी तऽ हमरा बियाह नहि करे। हे देखू हम के छी। हमरा दोस्त के अपमान केने छलै अहाँ ना, आब देखियौ अहाँके बेटी के भीख मांगे चल बियाह करा देलियै। नहीं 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 है बदमा बियाह निकाल के। ए! अकेला निकालै छै। हाँ, सब तोरे मर्जी चलतै। एक बार बियाह हो गेल तऽ भऽ गेलै। जो, ए आब भीख मांगा दे के ना रहते। आब कथी करबो, ओकरे जर बियाह भेलै ना। घर में राखू, एकरा नौकरी दियौ, एकरा कमबियौ खटबियौ, दुनू बस बेटी जमा के राखू घर में। कते समझैली नहीं करेला तू, लोभ में आके जूस के फैक्ट्री है, हवाई जहाज के फैक्ट्री है, अपने तो लोभ में आके बेटी के बेच देला। बाबू ये जे देखे से सही नहीं रहे हमेशा, बुझलिए? हाँ, ए बुढ़वा के भीख मांगा जोरा करबा के मन छले, अब जाना रोड पर बाटी लेबू ओहि हाथ कोठा बना ली है भीख मांग मांग के। ओतबे नहि, ई धन के लेल तते टेढ़ छलै भऽ गेल, एको बाजी ने पुछलकै जे लड़का के खानदान केहन है, धन देख के लोभा गेलैया। आब देखलियै, हम अखनो कहै छी कमाइ खटायब, हम पढ़ऽ लिखऽ में तेज छी आ अखनो बेटी के हाथ लऽ कऽ दऽ दिअ हमरा हाथ में। वास्तव में हमरा धन के बड़ घमंड भऽ गेल रहे, घमंडे से हम चूर छली। ले जो जो फूलो, तोरा सबके जकरा से करे कहू कर, खाली हमरा देखा दिया एक बार कहिए। तऽ ठीक है, आब एकरा जे जे भीख मांगा कैसा मंगनाइ छोड़, आब ई ससुर भेलो गोर लाग, एहिठामन खो पी घर बान्हि देतो ससुर तऽ रही। अरे सार, आब एही घर में घर जमैया बन के रह, भीख नहीं मांगे पड़तो। ए एके मतलब आब भीख नहीं मांगे पड़ते। ए, भीख मंगा कहीं के आ एते बड़का घर में के रहते? भीख मांगै छै। जमाई से कनी इज्जत से पेश हो ना अखनो। अब जमाए हब, आशीर्वाद दियो। फूलो। अभी भीख मांगे है। आदत से मजबूर है। भीख कैला मांगे छै? भौजी हत ना। हाँ। गोर लगे छी। खुश रह। भगवान के नाम पर कुछ खाइ जाता तू ना। बाबा माय गेल। कहीं क्या ससुराल है। जाओ अंदर जाओ। लिया, अब जेने करम करी तेने फल पेली। फूलो, चलो कनी काला गलती केली। अब लेकिन हमर दिन कहिया निकालबा? जो आइए कल आय। जो आइ नहीं करबे, दिन नहीं है। मिता, एक आदमी के बियाह में का पूरा धूमधाम से होबक चाही, भीख मांगे छै ना। हाँ। बुझला? धूमो धाम से करबे तैयो भीख मांगे सब आबैया जो। हम भीख मंगा नहीं वो छी ना नहीं बाबू। कर ना। नहीं छी। उ तोहर बेटा तो नहीं है, जमाई है, उहे ना तोरा सहारा है। तो बाद में आय पढ़ल लिखल तेज आदमी रहतो तब ना तोरा बुढ़ारी में देखतो। पहले खोजा जमाई आ तब खोजिया कमाई। हाँ। चलू फूलो, हमरा संगे कऽ लै छी सगाई।